मिथिला प्रक्षेत्रक दरभंगा से एकटा हृदय विदारक घटना सोझायल अछि। एहि घटनाक बाद सँ दरभंगाक माहौल पूर्णतः तनावपूर्ण भऽ गेल अछि। भेटल जानकारी अनुसार विश्वविद्यालय थाना क्षेत्रक पटवा पोखरि के लगीच 6 वर्षक नाबालिग बच्चाक संग दुष्कर्मक बाद ओकर हत्या कऽ देल गेल। से घटनाक बाद तमसायल लोक सड़क जाम कऽ देलनि आ आरोपी के तुरंत फांसी देबाक मांग करऽ लगला। एहि क्रम में प्रदर्शन कऽ रहल लोक पुलिस पर पथराव सेहो केलक, जकरा बाद पुलिस के प्रत्युत्तर में लाठी चार्ज करऽ पड़ल छै। पुलिस लोक के दौड़ा दौड़ा कऽ पिटलक से खबर सोझायल अछि। एहि क्रम में बताओल जा रहल यऽ जे मारिते रास महिला सड़क पर उतरि कऽ पुलिस के खिलाफ हंगामा कऽ रहल अछि। मतलब स्थिति ई छै जे दरभंगाक स्थिति तनावपूर्ण भऽ गेल अछि आ दरभंगा बाजार में एकटा हृदय विदारक घटनाक लऽ कऽ लगातार लोक बवाल काटि रहल अछि। जनतब दी जे घटना बीतल रातिक अछि, जखन साँझू पहर घरसँ एकटा बच्ची पोखरि कातमे दोसरा बच्ची सब संग खेलऽके लेल गेल छल आ से बहुते देरके बाद जखन घर नहि घुरल तऽ परिजन सब ओकर तलाश शुरू केलनि, लेकिन तलाशमे कोनो सुराग नहि भेटल। देर राति जखन इलाका कुकुर सब बेसी भूकि रहल छल तखन बच्चीक मामा जखन घरसँ निकललनि तऽ देखलनि जे बच्चीक लाश खूनसँ लथपथ हालतमे पड़ल अछि। ओ शोर मचेलनि तऽ आसपासक लोक जुटि गेल आ देखल गेल जे पड़ोसक देवाल पर सेहो खूनक मारिते रास छीट पड़ल छै। तकरा बाद थानाके सूचना देल गेल आ सूचना भेटते विश्वविद्यालय थानाक पुलिस मौका पर पहुंचल आ जांच शुरू केलक आ आसपास में लागल सीसीटीवी कैमराक फुटेज देखल गेल। संग में खेल रहल बच्ची सब बतेलक जे विकास महतो नामक व्यक्ति ओहि बच्चा के जबरदस्ती खींच कऽ अन्हार दिस लऽ गेल छल। बच्चाक पहचान आ सीसीटीवी फुटेज के आधार पर पुलिस आरोपी विकास महतो के गिरफ्तार सेहो कऽ लेलक अछि। पुलिस बच्चा के खून से सनल कपड़ा जब्त केलक अछि आ लगातार कार्रवाई कऽ रहल अछि। से घटनाक सूचना भेटते एसएसपी जगन्नाथ रेड्डी देर राति मौका पर पहुंचल छलाह आ हालत के सम्हारबाक कोशिश सेहो केलनि। बच्चीक लाश के पोस्टमार्टम के लेल डीएमसीएच पठाओल गेल। ओतहि एफएसएल के टीम मौका पर पहुंच कऽ जांच में जुटल अछि आ जरूरी सैंपल सब सेहो जुटाओल जा रहल यऽ। मुदा एहि घटनाक बाद से पूरा इलाका में भारी आक्रोश छै। लोग आरोपी के तुरंत फांसी देबाक मांग कऽ रहल अछि। पुलिस मौका पर तैनात अछि आ हालत पर नजर रखने अछि। प्रशासन के कहब छै जे मामला के सब एंगल से जांच कयल जा रहल यऽ आ आरोपी के कठोर से कठोर सजा देबाक कार्रवाई कयल जायत। लेकिन स्थिति ई छै जे दरभंगा में बवाल भऽ रहल यऽ, लगातार पुलिस पर पथराव कयल जा रहल यऽ, प्रत्युत्तर में पुलिस सेहो लाठी चार्ज कऽ रहल अछि। अपने लोकनि समदिया देख रहल छी। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सबक पेज के फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ हमर सबके चैनल के सब्सक्राइब करैत जाई। वीडियो में अंत धरि बनल रहबाक लेल धन्यवाद। नमस्कार।